जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करि रहल छी आओर आइ हम बना रहल छी पूरी, सूजीके पूरी, जे बहुत ही मुलायम आओर स्वादिष्ट होइ छै। सूजीके पूरी 1 किलो सूजी अछि जकरा हम रान्हबै पहिने, तऽ एहिके लेल एक कढ़ाइमे हम पानि डालि लै छियै आओर एहि पानिमे हम पानिके खूब अच्छा तरह उबाल आबै दियौ, फिर नमक डालू आओर सारा सूजी डालिके अच्छी तरह मिला लिअ। जरूरत पड़त तऽ बादमे फिर अहाँ पानि डालि देबै आओर एकरा अच्छी तरह मिलाके ढकि दियौ। 10 मिनटके लेल अहाँ ढकि दियौ ताकि सूजी अच्छी तरह सॉफ्ट भऽ जेतै। आब ई सूजी सॉफ्ट भऽ गेल आओर 10 से 15 मिनट भऽ गेलै, ठण्डा गेलै सूजी। आब एहिमे हम 2 चम्मच घी डालि दै छियै। घी अहाँ पानिमे भी डालि सकै छियै, हम पानिमे डालना भूलि गेली, अभी हम घी डालि दै छियै, अहाँ पानिमे ही डालि देबै। आओर एकरा अच्छी तरह मिला लिअ आओर ठण्डा जायत तऽ सारा आटाके गूँथि लिअ, यानि सानि लिअ। तेल ये सरसों तेल, सरसों तेलमे पूरी बहुत ही स्वादिष्ट बनै छै। तऽ ई आटाके अच्छी तरह जतेक अहाँ मुलायम सानबै ओतेक मुलायम पूरी बनत। तऽ साराके हम गोली बना लै छी। बहुत ही झटपट बनिके ई पूरी तैयार भऽ जाइ छै। तऽ हल्का सा तेल लगा लिअ दोनो साइड आओर हाथके सहायतासँ भी अहाँ तुरन्त एहि पूरीके बेल लेब। देखियौ कतेक इजीसँ हम पतला पूरी बेल लेली। आब हम एक प्लेटके सहायतासँ पूरी बनाके हम देखबै छी। तऽ हल्का तेल लगाके दाबि देलियै आओर ई प्लेटके सहायतासँ हम पतला पूरी बेल लेलियै। बिना बेलनके अहाँ पूरी बना सकै छी, बहुत ही इजी तरीकासँ बनिके तैयार भऽ जाइ छै। देखियौ ढेर सारा हम पूरी बेल लेली बिना बेलनके सहायतासँ, झटपट बनिके तैयार भऽ जायत ई पूरी। आब तेल गर्म भऽ गेल है, तेलके अहाँ अच्छासँ गर्म होइ देबै आओर हम थोड़ा सा आटा डालिके चेक करि लै छी कि तेल गर्म है कि नहि। तेल हमर बहुत अच्छी तरह गर्म भऽ गेल है। आब एहिमे हम बेलल पूरी डालिके दोनो तरफ अच्छी तरह लाल लाल सेक लेबै। बहुत ही अच्छी अच्छा फूलिके तैयारी अछि। देखियौ कतेक नीक फूलि गेलै आओर ई पूरी अहाँके खाइमे बिल्कुल चावलके पूरीके तरह लागत आओर कभी भी ई पूरी बनाके खा सकै छी पार्टी उर्टीमे भी। पूरी अहाँके सूजीके पूरी आलू गोभीके सब्जीके साथ या आलूके सब्जीके साथ बहुत ही स्वादिष्ट लागत। अहाँ सब ई पूरी अवश्य बनाउ। अगर ई रेसिपी अहाँके अच्छा लागत तऽ हमर मिथिला खानाके लाइक शेयर सब्सक्राइब अवश्य करब आओर ई फूलल फूलल पूरी अहाँ बनबै जे जाउ आओर खाइ जे जाउ, बहुत ही अच्छा लागत। ई बहुत ही हेल्दी पूरी होइ छै, अहाँके सूजी खराबी नहि करै छै। तऽ सूजीके पूरी बहुत ही झटपट बनिके तैयार भऽ जाइ छै बिना कोइ झंझटके। तऽ देखियौ कतेक नीक फूलल फूलल पूरी बनल है, बहुत ही इजीसँ बनिके तैयार अछि। आओर ई आलूके सब्जी आओर पूरी हम जाइ छी खाइके लेल, लिअ अहूँ सब खाइ जे जाउ। Bye bye.